चलू किनको चाही होम डिलीवरी तऽ होम डिलीवरी 24 घंटा उपलब्ध छै। आ मानि कऽ चलू अहाँके खरीदऽके है तऽ ओहो छै। सही बताउ तऽ हमर तराजुओ नहि छै, ने हमर किलो छै, ने कि हमर साइकिल पर जे बेचै छलियै ट्रे छलै, ने ट्रेओ छलै। कि अहाँके इज्जत नहि रहै छै। आ सही बताउ तऽ हमरा घरमे पहिले इज्जत नहि छलै। सब मतलब कि कोइ मतलब कि जेना अभी बौआ बोले है, पहिले ए कतऽ छी। गाँवमे ई सब्जी बेचै छथि ई भाय साहेब। ई भाय साहेबके देखलियनि हेँ जे साइकिल पर बेचै छलै। हम हिनके मुँहसँ सुनऽ चाहै छियनि जे ई की कहै छथि। पहिले कथी पर बेचै छलियै? पहिले हम खुद साइकिल पर बेच रहल छलियै। जे कि सही बताउ तऽ हमर तराजुओ नहि छै, ने हमर किलो छै, ने कि हमर साइकिल पर जे बेचै छलियै ट्रे छलै, ने ट्रेओ छलै। सब कुछ धीरे धीरे मतलब कि संघर्ष करते हुए जे कि अभी ठेला छै, वो ठेला भी दूसरा कोइ से लेने छै, अभी रखल छै तऽ ठेला देलखिन और धीरे धीरे अपन सामान सबके संघर्ष कर कऽ बढ़ा रहल छै। अभी जे कि सब्जी कटहल छै। सब सब किछु ई रखने छथि। देखियौ, जतेक सब्जी छै। एगो कहावत छै जे गाँव घरमे नौकरी करी तऽ सरकारी आ नहि तऽ बेची तरकारी। तरकारी। ई बौआ एक दिन कहलक, वीडियो एहि दुआरे बना रहल छी जे ई बौआ कहलक जे हमरा लग किछो नहि अइ। ई सब्जी जे बेचै छथि, हमरा लग किछु नहि अइ, जे ने तराजू अपन अइ आओर ने हमरा किलो बटखरा अपन अइ। आइ फेर देखलियै पुनः 2-3 महीना बाद, तऽ ई बच्चाके देख कऽ बड़ा खुशी भेलै जे एतऽ तक ई बच्चा तरक्की केलक। इएह बात होइ छै व्यापारमे, केओ कखनो अहाँके तरक्की कऽ जा सकैए। अच्छे बौआ, आओर ई ई गप कहू जे अहाँ जे कहैत रहियै जे नहि किछु काज बाज करबै तऽ घरोमे जे कि अहाँके इज्जत नहि रहै छै। आ सही बताउ तऽ हमरा घरमे पहिले इज्जत नहि छलै। सब मतलब कि कोइ मतलब कि जेना अभी बौआ बोले है, पहिले ए कतऽ छी, इधर आ। ई काम कि होइ छै। आब थोड़ा पैसा वैसा आबऽ लगै छै तऽ थोड़ा इज्जत बढ़ि जाइ छै। इज्जत मान सम्मान आ थोड़ा गाँवोमे होइ छै जे कि लफंगा छौड़ा घुमि रहल है, ई अपने आपके ई ई कऽ रहल है, ओ कऽ रहल है। आब थोड़ा सब्जी बेच रहल छियै तऽ थोड़ा जे कि मान सम्मान थोड़ा बढ़ि गेलै। अहाँके उद्देश्य एनाहियो सही बात छै जे पैसे सब किछु छै। पाइ रहत तऽ मान छै। एखनका डेटमे मान छै, सम्मान छै, सब किछु छै। अगर पैसा अहाँके पास है तऽ दुनिया के हर खुशी खरीद सकै छै आजके डेट में। हँ, आ नहि तऽ घरमे की होइ छलै? धा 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 सब करैत रहै छलै, पाइ नहि कमाइ छलियै तऽ। मतलब कि कोइ इज्जत नहि छलै। ई सबके ओ पिताजी के श्री ललन मंडल नाम छै। अच्छे, हमसभ भगवानसँ कामना करबनि जे एनाहिए अहाँ तरक्की करू आ बाहरसँ नीक ई बुझाइए। नहि, हम नौकरी, पहली बात तऽ हम नौकरियो केलियै। नौकरीमे अहाँके 12 घंटा बोलऽके बदला अहाँके 14-14 घंटा करत, 14 के 15-15 घंटा। आ एहिमे 2-4 घंटा अपन अगर बेच अहाँके ई लेलहुँ तऽ तऽ अपन है, से बताउ तऽ एहिमे तऽ राजा वाला फीलिंग है हमरा पास। सही बताउ, झूठ जियो, नहीं। जियो रे राजा वाला शेर। feeling है, जखने मन है तखने निकालि लेली सही ठेला। सही बात, सत्य आओर बात। जखने मन है तखने नहि बेचो, भऽ जाइ छै आराम से, जे मन वएह करी, एहि वजह से। अच्छा, अहाँ की कहऽ चाहबनि जे केओ छोट मोट अगर व्यापार करऽ चाहतै तऽ हुनका की करऽ चाह? हम तऽ कहब संघर्ष करू। संघर्ष करबै तऽ वएह मीठा फल देत अहाँके। अच्छा, बहुत सुन्दर गप। ई सामान सब अहाँ रखने छियै, परोड़ केना चलैया? परोड़ ओना 100 रुपए दऽ रहल छै। अपना ऊपर छै आ 100 रुपए दऽ रहल, मतलब कि जेना आदमी पकड़ायल उएह हिसाबसँ। 80 रुपए देलियै। आ ई गाजर अइ, गाजर केना दै छियै? गाजर 40 रुपए छै। चलू किनको चाही होम डिलीवरी तऽ होम डिलीवरी 24 घंटा उपलब्ध छै। आ मानि कऽ चलू अहाँके खरीदऽके है तऽ ओहो छै सम्बन्ध। आओर मानि कऽ चलू अहाँके बेचऽके, जेनाकि हो जे कोइ सजमनि रोपलक, कोइ अहाँके मतलब केओ अगर फोन अहाँके करता तऽ होम डिलीवरी सेहो छै? होम डिलीवरी 24 घंटा उपलब्ध छै। मतलब सोच अहाँके आगा तक अइ जे मानि लिअ हम एहि व्यापारके आगा तक बढ़ाबी। तक बढ़ाओ। जियो, हँ। व्हाट्सअप जेनाकि बिजनेस होइ छै, व्हाट्सअप बिजनेस से मतलब थ्रू होइके जियो। बढ़ायल जायत। ठीक छै, एनाहिए तरक्की करैत रहू।